लाज होइ छै उगै हैं एक रत्ती उगै छै आ तुरत झाँपि दै छै। आइ 5-6 दिनसँ स्नान नहि केने छै। कहलियै रौद करलकै, आइ लिहेबै। तेहन के रौदके मूड़ी मचारलकै जे देहे ने टनगर होइ छै जे लिहेबै। जलन लगैए, मन कहैए फेर कपड़ा पिन्ह ली। सौँसे देह हाथ कोड़ैए हमरा। हँ, अच्छा ई फॉर्ममे रहैत रहैत मुर्गे जकाँ बानी भए गेल छै। नहि रौद सहै छियै, नहि पानि सहै छियै, नहि जाड़ सहै छियै। राम खेलन, की हाल समाचार यऽ? आय। बड नीक छै। कोना कोना काम भए गेलै? भए गेल छै। आय बाप रे बाप, बड मुर्गा सबके पोसै छी राम खेलन ना? आ तऽ कामे छी देखी, कोनो ना काम करबी ने तऽ राम खेलन दिल हम से बैसबो तऽ एहि पर। हाँ। नहि बैठना, लोग नहि निकत। जे भी काम करी ने तऽ दिल से करी। हमरो आरके से ईमानदारी से काम करी छी। एकटा बात कही बो राम खेलन, उ जे आयल रहो के रहो उ बकरी वाली? चून के जो देह में नहि भिड़ी ने, देखै छी ने, रुइया काटो काट भए जाइ छै। आइ तक हम जाइत रहे ने अखनी तऽ उ जाइत रहे बकरी लाके तऽ कहै छै कि से राम खेलन बड नीक छै तोरा दिया कहैत रहो। हँ, हमरा तऽ कहिते रहे जे हम ककरो पर नहि काट मार केना सोचै छियै। पटिया न छी की ना? नहि नहि नहि, उ छोड़ी तऽ कहै छै ने। छोरी पूरा दंग में हंसैत हंसैत जाइत हँ, से रहो। छोड़ी फुसिया के चोर खाय वाला हम उ काम नहि करू। उ काम करबो तऽ एते एते जिम्मेवारी लए के केना काम राम खेलन करब? सबटा तोरे छियो ना? सब हमरे छी ई सब। राइयो साग कोबी तोबी सबटा तोरे छियो? कोबी एहिठिना उ लताम गाछ देखै छी? हाँ। ओहिठिना से लए के एना के ओहि गाछ तक एते घुरा के छै। उ भेलो हमर ओहि कतका काका के आ फाँक। ई जे छै सजमनि सेहो तोरे छियो? हँ, ई सब चल ने अपने देखा छी। दिअ सजमनि। जो ने देखिए। चल ने, तू तू जाइ छी तऽ नीक लगै छै, चल ने। हे, ओते प्यार से नहि कह, हमरा रुआ रुआ खड़ा हुअ लगै छै। बुझै नहि छी तू, हमे छै से दोसर मॉडल के आदमी छी। चल देखा दै छी। कनि हाथ दे ने। उठ ने, जो अपने हाथ करी लए देबो। नहि बुझै छी तू। पकड़ ने, प्लीज प्लीज। नहि छै कोइ, ई सब ने तू डरबुक रहि गेली। आ ओते जोर से नहि दाबी, भाँजे से उठ ने। इहे छै राम खेलन? हँ, ई सब सब अपने छी। राम खेलन, एकटा बात कहियो ई तोरा? थोड़ ने कहै छियौ। पागले छै ने। देह के रुइया रुइया खड़ा होइत रहै छै, देह मे भिड़ जाइ छी ने। या ने सीधा ताकमे। एकटा बात कहबो? कह ने। हे, हमरा टांगो के रुइया खड़ा भए गेलै रौ। जा गज मकई। से नहि छै बात। अते प्रेम से बात हमरा अनप्रेम साथ में कोई नहि ने करै छै। अते प्रेम से बात करतै तऽ हम तऽ तीनू पुर दए देबै तकर। भगवान तोरा कते फुर्सत बाबू बनेने छौ से मत पूछ। ए, लोग कहैत रहै जे हमरा दए देखै लए नहि नीक छै, लेकिन तू बड़ी नीक छी। हमरा आगू मे तू अखनी बुझि पड़ जे अप्सरा हमर नहि उतरै छै। अप्सराक तस्वीरक बात छोड़, लेकिन एकटा बात कहियौ? कोन? लेकिन तू बड हैंडसम बॉय छी बाबू। गुलु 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 गुलु। मना नहि ने करी। गुल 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 गुल। रात के तो गुदगुदी लगी जाए। बाबू, गुदगुदिए गो बाबू, नहि लगबी गुदगुदी? पानि से तऽ देह जंजल करैया। सुन, एकटा बात कहू? कोन? सजमनि देखने हमरा बड़ नीक लागै छै। खायके मन छौ से? आँय? खायके मन देबी छौ? तऽ खा लेबै। दए देबो तऽ हमरा की बा? हमरा कोई हिसाब बारी? अपने मालिक, अपने राजा, अपने। सच्चे में? तऽ आगो बा। दे न तऽ चुमा देलियै ने। गौ बाबू, गौ बाबू। कहबी तऽ एहो पर दऽ नहि देबी। नहि ओहो नहि, पर। सुन ना, गधा जनम जना बुझि पड़िया आइ छुटि गेलै। हमरा अखनी तक कोनो छोड़ी नहि अथी प्रेम से चुमा ले। लालू गाल में धऽ दै छै। आई नीक लागला ना? लिपस्टिको लगला? नहि, आइ लिपस्टिक नहि लगाने नहि छै। मेटा लेलियै हम सएह। हाँ। सुन ना। तोरी कमर देखी नहि। ना? हाय। हमरा तऽ सही देखी ना, हम छुपन कर छै, डर जे अपने लग। नहि, या नहि, एना कहै छी। हाँ। यानी ओना करै छी ने, कुछो कुछो होइत रहै छै हमरा। नहि देबी सब्जी? हँ, देबो तोरा जेहा मन छौ। कोन लेबी? उ लेबी कि उ लेबी? कोन उ? बड़का बात, हाँ। या ने सजमनि, कोन बड़का बात छी? तऽ तऽ कहबी ने। हाँ। तऽ एकटा कि पाँच पाँचटा सजमनि के एना के फटकना तोड़ि लेबै हम, ताकऽ लगबै। पकड़, तोँ की याद याद करबी? एली ने? हे आह, बौआ। चुमा देलियै ने। सुन, कहै छियौ। हाँ। कोबी तोबी नहि खायके मन कहै छौ? नहि, सजमनि खायके मन छै। आइ सजमनि खा ले, काल्हि के बाद कोबी खैया, परसू के बाद जहन तू अतै रहिया के हम यो मुल्कक तरकारी रोपनो छियै, केरा तेरा मुर्गा तुर्गा जे खायके हेतौ ने लए जिए। ई फार्म तऽ तोरे अपने छियै। या बो के हम जब आब या ने। देलियै ने। या तऽ या ने, कनि कला बैठ कऽ गप सप करी। नहि राम खेलन, हम जाइ छी, लेट भऽ हे, जेतौ। सुनू ने, कहै छी। अखन तऽ एकरा तरुआ बनाबे, सब्जियो बना लेबै। या नहि बैठ, मन तऽ सोझे हमर सब सब करिए। बैठू, कहै छी। बैसू ना, बैसू ना। हे, हाँ। सब दिना भोर कऽ बड़ी हैंडसम छी की, लेकिन तू बुझली ना? हाँ। अहूँ देखै लए बड़ नीक छी। बड़ पागल, झूठे के तारीफ नहीं करी ना हमरा। दाँत ये छौ ने, दाँत बुझि की पड़ै छै, खीरा काँकरि के अलगे राखै छै। काकर के केकरा कहै छै बाबू? कांकर नहि देखने छी? एहि बेर सीजन एतै ने तऽ हम रोपै छियै 2 कट्ठामे, एते एते रहै छै कांकरा, केहन नीक खाय लए लगबै। खीरा। खीरा नहि, कांकरि, खीरा, कांकरि, तारबूज, खीरी, की सब की सब होइ छै ओते छोड़ि दे, लेकिन तू देखै लए बड़ नीक। अरे के जाइत रहै छै तऽ ओहि बड़ बकरी वाली से देख के हंसैत रहै छै। नहि, ओहि हमरो ना। जाइत रहै छै खसी लए कऽ तऽ ओ नहि एतौ ने तऽ अपने मने नहियो बजेबो ने, छमकि आबै छै, मुर्गाके दाना दए दै छै, मुर्गाके पानि दए दै छै, एक रत्ती देह हाथमे भिड़ैत रहतऽ आ कहबै कि बकरी चरबऽ दे, ओकरा 5-6 टा बकरी छै, खसी छोड़ी के छै। मुंह देखल नहि छै, तू कहाँ पटिया लै छी? नहि, हम नहि हम नहि एहनो ले ले राम खेल, हम जाइ छी, लेट भए गेलै की। रुक ने, रुक ने, कनि काल बैठ ने, नीक लगै छै, दुनू गोटे छियै ने, एहिठिना कोइ नहि एतौ, एहिठिना नदी भीता पर खोलना छियै, कोइ नहि एतौ। वएह ने खाना पकबै के टाइम छै, कहली जाइ छी बुलैत बुलैत राम खेल तऽ कुछो देबे कर दे सब्जी। ओ नहि, तू एको रत्ती संकोच नहि करिहे, जे चीज तोरा खायके मन हो ने। अरे साल में एकटा मुर्गो दए दिअ। 2टा दए देबो तऽ हमरा की जेतै? सच? ओते अरे पोसै छै। मेरे बाबू भेलै आँय? भेलै। हम कहलियै साहे सुन ने, कहै छी बैठ ने कनि गेला नीकसँ। नहि, नीकसँ लेट बैठ भऽ ने गेलै, कनि। लेट भऽ गेलै। ये बहुत दोसर दिन आ ला, दोसर दिन आबू, जाइ छियै की? बैठ ने, बैठ ने कनि। दोसर दिन एबो। ए, मन लगले रे देखो, बड़ी नीक, बड़ी नीक। बाप रे बाप, फूल चोभी छोड़ी तऽ पटिया गेलै, लाइन पर चलि एलै। आब हमरा एहिठिना मन लगतै, पहिले जे जे मन हेतै से से देबै, के छै रोकै वाला? खा कऽ ओहो धनिक भए जेतै, हमहूँ धनिक भए जेबै, प्यार मोहब्बत वाला हेतै, चुमा चाटी वाला गप। थोड़ा दाना ताना लगेलकै मुर्गाके, कोना गेलै? हे गे दै, हे गे, एने सुन, सुन। कथी भेलो? सजमनि कतऽ लेली? ओ ठीका थोड़े छौ, पूरा टोल के ठीका थोड़े छौ। नहि नहि, टोल वाला बात नहि। गई दै, गई, गई, एने सुन ने। कथी भेलो? कतऽ लेली सजमनि? कथी भेलो? राम खेलन देलकै। राम खेलन देलको? हाँ। सएह तऽ हमहूँ कहै छियै, कए टकामे लेली? क्या टका में देलकै नहि देलकै ओहिसँ तोरा कोनो मतलब छौ? छोड़ ने भाई, ते छोड़ ने हो। पूछै छौ नीक से तऽ केना केना बाजि? फ्री में देलकै कि नकदी में देलकै ओहिसँ कोनो मतलब छौ तोरा? नहि तऽ एना नहि बज ने, सएह कहै छौ, कए टकामे तोरा देलकै? कोनो जदि पूछै के जरूरत छौ? तोरा घर में कुछो होइ छै, तू कुछो लए के जाइ छौ, सब्जी तरकारी, तऽ हम पूछै छियौ? बात करू तोरा करी। हम ई बात, हे गे दा, हे गे, हे गे, हे गे, सुन, हे गे, गे। हे, सुन कथी ने, कहै कहै छौ? छी हमर गप सुन ने, कए टकामे देलकौ ले? मंगनिये देलकौ कि पैसा के लेलही? मंगनी देलकै कि फ्री में देलकै कि नगद में देलकै, तोरा लेना देना छौ कुछो? तोरा तोहर तऽ नहि लए दै छियौ। बात करू। गे, गे, एना सुन ने, बड़ी अरवाठल छोड़ी छै गे, छोड़ गे, सुनै छी ने एकदम गे, हे गे, हे गे, सुन ने, हे गे। आ 50 टका में देलकै, बाप रे बाप, जा तू लए ले और एकटा सजमनि। सजमनि छौड़ा फड़ल तऽ मुलकऽ फड़ल छै। काल्हिओखिन कहलियै जे 5टा रो चौकपर लए जइयै, बेच दियै, सजमनि घटले जाइ छै। शनि दिन आबि कऽ लए जाइ छै कि की करै छै? पैसा देना हेतै दए दे, छोड़ा ईमानदार छै, पैसा देना हेतै तऽ हमरा दए देतै की। ख्याल नहि जाइ छौ, ख्याल नहि जाइ छौ। लगा देली दाना पानि? हाँ गो, लगा देलियै। रौ, केस तेस जेना बता जकाँ राखने छी, जेना मुर्गा छै तहिना तू छी। कए दिनसँ नहि नहेलियै? 4-5 दिना भेलै। जाड़मे जाड़ होइत रहैए हमरा, तऽ कहलियै आइ लेबै, मोटर खोललियै आ मेघ जे झाँपि देलकै ने। ए, तोरा तऽ जखनी जे जहिया से जाड़ा चढ़ै छौ तहिया से तू तऽ लहाइए लए छोड़ै छी, मुर्गाके अथीमे जाइ छी, गन्दा लगै छौ देह हाथमे। ए, सफा गोर हाथ रहबी। धोइ लै छियै, ओते ओते लेहना पड़बै। गर्मीसँ लोक नहि मरै छै, लेकिन ठंडीसँ कटुआ कऽ मरि जाइ छै। 50 टका देने रहियो ने ओहि दिना जे चौक पर केस छटा लिअ? हँ, देना रही। के ने छटेली? पी लेलियै हँ दारू। अच्छा, ठीके छै। सजमनि कएटा बेचलियै काल्हिसँ? सजमनि छेबे करै छै, कहाँ बेचलियै? ओ छौड़ी जे छै, ओकर बेटी, दसनाके बेटी, ओ जे सजमनि लए कऽ जाइ छलै, ककर सजमनि रहै ओ? से हम नहि कहबो, अपना फॉर्म पर कहाँ आयल रहै। नहि एलौ? नहि आयल रहै। अखनिये तऽ ओहि तऽ भेटलै हमरा रे, तोरा नहि एलौ फॉर्म पर? अपना फॉर्म पर नहि आयल हेतै, गेल हेतै दोसर कोनो से लाभ। सजमनि ओहि ओ चिन्हल सजमनि छै, सोझेमे लटकल रहै वएह तऽ सजमनि। हेबे करतै, चल तऽ हेबे देखियै। करतै केना के? ए, हेबे करतै तऽ। एना सुन ने, एकटा एहि झाँकमे छै। हँ, तू तऽ छेबे एहि केल सब नमहरका रहै, एहिमे लटकल कहाँ छै? तऽ लए गेल हेतै कोइ तोड़ के। झाड़ो झापटा फिरै लए नहि छै भैया, एहिमे झाड़ा फिरबै? तोरा मुर्गाके पानि लगेला कते कला भेलो? आधा घंटा भेल। अखनी तुरंत 5 मिनट भेलै ओ छोड़ि गेलै। ओहिसँ पहिले झाड़ा फिरऽ गेल रहियै हम। तऽ ओहिसँ एकटा बात कह तऽ, जब तू सजमनि बाँटऽ लगली तऽ तू नहि मुर्गा जे देलियै तू ककरो। मतलब तू कोनो काम के लायक नहि नहि देलियै ककरो। तोरा तू रामखेलावन, तू ईमानदार तोरा लोग हमरा रही, पर लेकिन विश्वास आब तोरा उठि गेल छौ, विश्वास तू ने? उठा देली आब। एते दिना तू छोड़ के चल जाइ छली, कोनो बात ना। छोड़ि के जाइत रहियै विश्वास पर, तोहर कर तू ठीक रहो। थोड़ा दिन तू 6 महीना काम केली नीकसँ, लेकिन तकर बाद तू की करऽ अखनी लगली? तक कोई अमरी बतेना दे हमरा पर। एवरी महीना जे घाटा लगले, ई मुर्गा के घाटा लगले, ओते मुर्गा मरले रहे, टांगे लगे तू मार के सब मुर्गा के तू बर्बाद कते दिन से काम के लिए कोई ना हमरा तू तू हमरा में नहीं तोरा गोल लगे छो, जे छो हिसाब बारी हमरा के ले आइया आ तू एकटा निकल। एकटा सजमनि बेच के हम गुजर कए लेबै, गुजर काटि लेबै। ओ छोड़ी कहलकै केना के हमरा नाम खेलन देलकै 50 टका में, ओ हमरा चिन्हबे ने केलकै जे यहाँ से छै नहि मालिक। कहना है तो। यहाँ छै मालिक, देना छौ पैसा देला। राम खेलन देना छै से कहना है तो 50 टका में नहि, ओहिना देलियै। मतलब यह ना आठल बात बजले ना। है तोरा कोन मतलब छौ? ओकरा तऽ ओहिना मंगनी देलकै कि सस्ता देलकै ओकरा कोन मतलब छौ? आ जब कने दूर चलि गेलै तऽ कहै छै 50 टका में देलियै, की मतलब छै? बहे तू अपन बढ़िया बिस्तर बान्ह आ निकल। नहि जेबै हम। ना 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 नहि नहि, तू जेबै। अपन बढ़िया बिस्तर बान्ह। हम तोरा नहि नहि नहि, हमरा घाटा लगबै के मेन फोकस तू छी। हम कुछ मुर्गा तुर्गा के कहियो कुछो करै छियै। तऽ एते मुर्गा देने रहियै तऽ ओहिमे मुर्गा सब मरिए जाइ छै। एकटा सजमनि दए देलियै ओहि छोड़ी के, बड़ी नीक से बात करऽ लगलै तऽ कहलियै एकटा दए दै तऽ छियै। तू ताहि खातिर। सुनते के ने कहली जे हम दए देलियै? डर से नहि कहलियै। डर से तू नहि कहली? आब एकटा सजमनि दए देली तऽ ओकर मतलब तू मुर्गो दैत हेबी। मुर्गा कोई कहलकै अखनी तक देलिया? तऽ से विश्वास करबो केना? चल बोरिया बिस्तर बान्ह, चल। नहि जेबै हम। नहि जेबही अपने में ना। नहि जेबै, नहि जेबै, नहि जेबै। तोरा जते खिबै छौ ना परम्परा तते बुझै छियौ। चल अपन सामान बोरा में कस, कहै नहि छौ अपन जेबै। सामान बोरा में कस आ निकल। नहि जेबै हम। चल बोरा में कस। नहि जेबै हम। चल चल चल। आइ दिन से नहि बेचबै गे। नहीं नहीं नहीं, अपन सामान तमान ले, चल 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 तू चल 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 एहि खातिर बोले एकटा सजमनि खातिर हरमान उठा ए रूम में छौ सामान, अपन सामान तमान। आब तोरा रहन से हमरा बुझी तऽ घटे छै। हँ तोहर सब कोढ़ा के सजमनि तू मंगनी दै छी, काल्हि कोबी दए देबही, परसू मुरई दए देबही, केरा घौर दए देबही, तऽ की करियै हम? बिलटि जाइए पूंजी लगा कऽ। हँ सब धन हम बाँटि देलियौ लोक के दए एकटा धियो पुतो के राखि लेबै ने, आब अपनो करे के क्षमता भए गेलै, अपनो कए एकटा लेबै। सजमनि देने से तोरा गरीब भए गेल। ऐसे नीक तऽ चारिटा कुत्ता पोसि लेबै ने, नहि रहबै। जे उ काम करतौ। नहि रहबी तऽ बान्ह सामान बोरा में नहि कस, चल रहता, निकल। कुत्ते पोसि ले। कुत्ता पोसिए लेबै हम, बिलटा देलही तू हमरा। निकल जल्दी अपन, फेर हमर वाला सामान तमान नहि लिए, निकल ने रे करे जी की। एकटा सजमनि खातिर हरमान उठेना। लेना अपन मन सामान लेना, निकल ना। एकटा सजमनि बिक भए गेलै, फुलचोरी के दए सजमनि। देलियै, फुलचोरी के दए देलियै। एकटा सजमनि बिक कए देलकै, बिक। टेम्पू भाड़ा छौ ना? नहि छै तऽ मांगि के जेबै, भीख मांगि के जेबै। हाँ जो जो जो, हटा तोरा जा। सना लोग के काम नहि छै, जो। चल एकटा सजमनि बिक भए गेल। की की दैत रही था सो से? हँ सब धन सम्पत्ति तोरा दए से नीक तऽ देलियै। कुत्ता चारिटा पोसि लेबै ना, जे उ खेतै तऽ कामो करतै। पोसि लिअ, पोसि लिअ, देखबो ना। हमरा निकालि देलकै आ की कमै छै? मुर्गा पोसि लेबै, मुर्गा पोसि के देखा दो हमरा। राम खेलन। हँ। कैला कानै छी, कथी भेलो? सजमनि देलियौ ने एकटा। हाँ। बिक भए गेलै ओ सजमनि, बिक भए गेलै। सजमनि बिक भए गेल मतलब? ओ सजमनि कारण हमरा जाय पड़ै छै ये अथी बस। कथी रे तोहर सजमनि रहो ना, तू देली ना। हमर कतऽ रहै? रामचंद्र के जे सब चीज ओकरे में काम करै छलियौ। तै खातिर भगा देलकौ? भगा देलकै, कहै छै तू की सब देली नहि देली, कल कहियो देलियौ कोनो चीज? ए से तऽ नहि देलियै एकरा। कहै छै ओहि छौड़ी के तोरा कोनो चक्कर छौ, हाँ? तू ओहि छौड़ी के की सब दै छी नहि दै छी, मुर्गो दै छी से कहै छलै। ले भागबो कर जेबो कर तब तब नीके भेलो जो। अग्नि अग्नि नीके भेलो, अग्नि नीको भेलो, सजमनि लैत कला नहि नीक भेल रहो ना? तोरे खातिर तऽ वनवास भेलै, जेबो कर आ निकलबो कर। एकटा बात कहियो। कहना जाइते छी तऽ जते छौ हाँ, सब जाइ छी कह। तऽ नीके करै छी। जब तू अपन मालिक तोरा एते दिन से राखना छौ, पैसा टका दै छौ ईमानदारी के साथ, तकरा तू धोखा दऽ सकै छी। तू तऽ हमरा तऽ एक मिनट में धोखा दऽ सकै छी। ले जो जो जो, नीके रास्ता चुनने छी, जो। ले जाइ छियौ नीक से रही। आब के दै छौ सजमनि सेहो ने देखबै। रामचंद्रा फॉर्म पर से बाहर केलकै, एकोटा मुर्गा जब ओकरा फॉर्म में हम रह देली ना, चोरी के बेना बान्हि देलियै। ये सब देख ले कोन कोन पाइ हम छी। ई वीडियो यदि अपने सबके नीक लगे तऽ वीडियो के लाइक कए देबै और सब्सक्राइबो करब चैनल के आ और एक दोसर ला शेयर सेहो करबै। हाँ। आ जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबाइए टा। कमेंट लिखै लए नहि छोड़बै, उ कमेंट हम बहुत दिल से पढ़ै छी अहाँ सब। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।